महाजन हम कतौ के रह गेली महाजन, हमरा बहुते बड़का घाटा लागि गेल। जब हमर भतीजा जे नहीं कराबे महाजन, हमरा टाइम दू गोर लगै छी, पकड़ै छी अहाँके। हैं हमरा ला दुखनामा नहीं सुनो, देबही कहिया ढौआ से कही। तू तो कहने छली ब्याज हम टाइम पर देबै, कहाँ देली ब्याज? महाजन कहू अपन दुखनामा, जहिना फारम किनलियै तहिना हमरा घाटा लागि गेल। दिन पर दिन एगो के भैंसी मरे एगो के मरे, हमरा ई कोढ़ीवा टाटी वाला हमरा फंसा देलक महाजन। हमरा मौका। हम एकटा बात कहै छी, हमरा अहाँके दुखनामा सुखनामा से कोनो मतलब नहीं। अहाँके कतऽ घाटा लगलै कतऽ नफा भेलै उ हम नहीं देखऽ जाइ छियै, हमरा बस अपन पैसा से मतलब है। आ से कहिया देबै से हमरा कहू, दुखनामा नहीं सुना हमरा। महाजन एक अबला पर रहम करियो, पाइ लेने छी पाइ दही आ नहीं तऽ निकल तसा। महाजन यहाँ के कॉल जोड़ के कहै छी 6 महीना के मात्र हमरा टाइम दू, हम जेना होते तेना नौआ के। टाइम टाइम के बात नहीं आता, दिया के है त ढौआ दिउ, आ ढौआ जे नहीं देबै ना त ई जत्ते ई फार्म तारम ने सब हम कब्जा करबै। जहिया पैसा हैत तहिया ई फार्म ल जाय, बुझलियै? तब तक हम रखबै, आ जत्ते जमीन जायदाद के जे अहाँ कागज देने छी ना सब हमर होतै। महाजन ये त कटो महाजन महाजन हम कतौ के रह जाब। ओते नहीं गिर के टेंशन नहीं ले बुझले, के दोसर बिजनेस स्टार्ट करबै आ तब पूरा पैसा कमा के ई फार्म वापस लेबै। कहीं बड़ मसरुआ कहीं तोरे चक्कर में हम जमे चीज बिरा लेली, कुछो ने हमरा हाथ रे रह गेल। वह बिजनेस करबे तो हमरा बदनाम कर देले। नाटक त नहीं करू, फैमिली ड्रामा हमरा नहीं चाहिए। निकलो त से हमर फार्म बेसी धाक से नहीं बोल के गोड़ लगै छी। एक त ढौआ लै छै ऊपर से जोर से बजै छै। अहाँ के की चढ़वा के बुझतै? अहाँ के पैसा हम वापस करो, ई फार्म वापस लेबै। जाइया जाइया ढौआ लेबै ना तै आई धाक देखाइया, हमरा धाक नहीं दहु चिढ़ नहीं छै हमरा। याद रख पैसा लग हम आबै हैया। गाली बोला तू कत से लेबे तो चुपे चापे रह ना। हे कर छियै 6 महीना यार टाइम तो दै छियै। ई फार्म हमर है, जइया ढौआ हेतै तैया ढौआ पटक आ निकल, बुझलियै? यो बर्बाद भ गेली गई त या गई आप कत से ढौआ देबै ना कहानी वाला कहानी वाला ए कखन मरबै त कथी बाप के संपत्ति समझ नै छै? निकल सब हमरा अभी धमकी दियाला फूलो देवी के। एक त ढौआ ले तकर बाद धमकी दे। फोन केलकै गे मर बाबा। हेलो हाँ बाजू ने बाजू। हाँ ठीक छी हम। आइए अहाँके एते दिन से जे अहाँके कहै छी जे अहाँ अपन माय के नाम से ढौआ नहीं भेजू त अहाँ हमर बात सुनै छियै? कथी नहीं करै छै? अखनी तक में अहाँ कते ढौआ पठेलियै नहीं पठेलियै 2 साल में एकोटा घर में नहीं है आ नहीं हिसाब दै छै आ कहै छै हमरे चारिटा बात सुना दै छै चलि जाइ छै। ओतनी बात नहीं, जहिया अहाँ ढौआ भेजै छियै तहिया सुति के उठै है बुढ़िया आ मेकअप शुरू कऽ दे है। ये वे है का बात नहीं, अहाँ सुनबै तऽ अहाँके फीज उड़ि जायत। आ जहिया से बुढ़िया के भतीजा एलै दुनूटा की विचार करै छै की प्लान छै से पता नहीं। कहै छै बिजनेस करै छै, कोन बिजनेस करै है? अहाँ अपन माय के नहीं समझाबै छियै? ये फूल गई तोरा निमन नहीं होता गए my yo गई मुंडा बचल गिरतो तोरा गए। आप कोन ड्रामा शुरू भ गेलै? हां कर रोज ना करे है गई बर्बाद भ गेलियै हम गए। भैंसी सब मरि गेलै, घाटा लागि गेलै। कहलियै 6 महीना के मुहूर्त दिया, गोर पकड़ली पैर पकड़ली, लेकिन 10 लाख रुपया पानी में फिर गेलौ गे। 10 लाख टका पानी में चलि गेलै? गई फार्म किने रहियै ओहिने घाटा लागि गेलै। एकटा बात हमरा ई कहै त 10 लाख टका कतऽ से लबला छथिन? यहाँ के नहीं कहने रही, खेत पथार के लाल पुर्जा दऽ कऽ ई धोचिया ई फूल से कर्जा लेने छलियै। ये my गे तकर मतलब खेत के लाल पुर्जा सब ओकरा राखल है फुरि गेलै? ओ जब में चढ़ि गेलौ 10 लाख कतऽ से लाउ? वाओ हम हिनका कहै छलियै गा काल बिना से बुद्धि हम नहीं सोचलिए जे हमर भतीजा घर के बुरा दे। देखिए ओकरा हम की करै छियै, अब ओकरा से हमरा पर छोड़ दू। चुपचाप ओकरा घर से निकाल, हम सही देलियै यो। कनिया सही कहै छी, याब दियौ। हमर नाम के चर्चा चली है, हेन की भेलै घर में? ये कर फुटा या ठीबा भतीजा न या दुश्मनी कैली बदल फुआ करा करी छै कथी भेलै या तो बच्चा छै एक पकड़ हमरा ना निकल, चल निकल। चुपचाप के निकल जा, नहीं तो पीयूसी के मरल मुंह तो देख ले निकल या सा। कोइला ना साधु पिताल छै भला आदमी के काम है तो चुपचाप हमरा अंगना घर से निकल आ जीवन में हमरा अंगना घर में पैर रखियो तू, बुझ गेला कि नहीं? फुआ भौजी कथी बजू गे? ठीक है कहयो तो चुपचाप निकल जो, हमर मरल मुंह तो देखबे आई घर में रहबे त। आय हमरा बुढ़िया के झूठे फूसे के झांसा में रह के 10 लाख टका तू बुरा देलक। चुपचाप निकल ना, अब यो निर्लज्ज जगह ठाड़ा छै। एकटा बात कहू त उहे जे 10 लाख के 20 लाख जे बनतै त हमरा चाबसी दीती हां ना? हमरा नहीं चाहिए 20 लाख टका। आय देखी फुआ भौजी बात नहीं बुझियो, लेकिन तो ये गंदा जुबान सब फुआ फुआ नहीं कर, नहीं तो मारबो ये रखिन त कुरका दबो से कह दे छिया। ये तू बात बुझ ना, बिजनेस में एहने होय है। नहीं हम जाने छ कोनो बिजनेस रे बाबू। बिना सवाल जवाब के नहीं हमरा घर से निकल। फुआ जाय के त जेबे करबो, एक मिनट एक मिनट हम से बात तो कर ले, हम चल जेबे। अरे टुनकी वाला मसरुआ गानी वाला तोहर बात एको गने सुनबो हम, तो निकल जो बाद में पछतेबे न्या ना तू। कथी कहै छै, कथी कहबे तोहरा, कथी कहबे? सुन न भौजी सुन तू धन्य, देखी तू कम से कम बात बुझ, बिजनेस में जे ना सोचती ना तू कभी प्रगति नहीं कर सकते। अरे तोहर बात सुन के सोचलियो उहे गेलो सब चीज में कत से 10 लाख देबे गे फुआ। ई बिजनेस में एहने होय है, कहियो घाटा लग है तो कहियो बेसी नफो होय है। एकटा बोलली ना तू टेंशन का छै, हमरा भरोसा कर फिर दोबारा आ तब देखी तोरू 10 लाख रुपया साथ में 50 लाख रुपया नहीं कमा के देलियो फिर हमर नाम में। याब नहीं हम करबो बौआ रो, नहीं करबो याब हम, याब हम कत के दे रही गेल छी बेटा के की मुंह देखाइब हम। एतबे पर छोड़ देबे ना तो 10 लाख रुपया चल जतौ आ फिर जे उठबे स्टार्ट करबे तो करोड़पति बन सकै छै। तो पहिले तो क क देखा तो बजी, नहीं तो चुपे चापे अखरी देखी कन्या के मन के हाल। हम क के देखबो वा तोहर कसम गाड़ी वाला सरवा कहीं के तो हमर कसम फेर खाइ छै रे, या पर कसम खो ले तोरा भाई के कसम भेला। भाई के कला खाइ छी रे? हां उ करम करबे तो खा सकते हमर भाई के, तो अपन कसम खो गे बाप नहीं ते बेटा के दस ले, हम अपन कसम भेला आ विश्वास भेला। तू टेंशन नहीं ले, ये हमरा एहन आइडिया है ना, कोनो न कोनो बिजनेस हम बढ़िया स्टार्ट करबै आ तब तू देखी सब दुख दूर भत। हां त पहिले कर ओइ के बाद। अब देखिए हम ना बार बार कहै छी घर से निकल जो, हम कतौ जबी कहता तू ही देबो हमर सहारा छे। तोरा चलते बुझ गेल या तो कमा के देबे तब बुझबो। बुझ गेलिए ना ओइसे बेसी ऊपर रहते, टेंशन नहीं ले। हम कन्या के कहै छी मनाबै छी समझा, चुपचाप पेरा गाय पर तू तो बर्दाश्त करिए। हां कर लेबे। कते नीक लगी ई तोरी के फूल। फूल ना अहाँ के नीक लागल मलकाइन? हां लियो ठुकुता हां भागे। हम फूल लगेली त केहन लगै छियै? मलकाइन अहाँ त चांदो से सुंदर लगै छी, मन करे हमरा देखते रह जाए। सच्चे? सच। सुनू ना। हां कहू ना। देखियो ना कते नीक लगी फूल सब देखे में, कनी देर बैस के बात करै छी ना। मलकाइन मन त हमरो है, मज हम कहि नहीं सकै छी। बैठू ना। बैस। पीपी। हां मलकाइन हमरा संगे घूमी छी त अहाँ के केहन लगी है? नीक लगे है मलकाइन। एगो पता है मलकाइन? हां अहाँ जरे हम घूमै छी ने केना हमर दिन कटि जाय है से हमरा पते नहीं चले। सच्चो? हां अहाँ के देखे छी ने हमरा जते थकान रहे ने सब दूर भ जाय है, मन करे कि अहाँ के हम देखते रह जाओ। पागल त देखू ना अहाँ के क्यों रोकिए से? के रोकते हमरा मलकाइन? मात्र हमरा एके कोई से डर लगे, अहाँ मम्मी से। मलकाइन घर के पूरा काम काज अभी बाकिए है, अभी जे घरे नहीं जेबे टाइम पर तो फिर अहाँ के मम्मी हमरा पर बजते। छोड़ न कनी देर आर बैसू ना। मलकाइन चलू अभी लेट भ गेलै, बाद में फेरो इसके आरो बात करती ना। बाद में फेरो एबे, अभी काम नहीं करबै ने तो हमरा फेर टॉर्चर देते अहाँ के मम्मी। चलू अभी। अच्छा ठीक है चलो दूसरे दिन आइ फेर। ओके चलू। अब टाइम ले गेलै। नौकर अखन तक नहीं एलै, पूरा काम पर ले अब औते त एकरा हम देख छोड़ियो की जाने गेलै। कते बजा ए ए बरस ए बरस माय ऐसे तोरा कहने छलियौ खेत देख चट्टे आ फार्म में माने काम है टाइम पास करे लगले। आय हमर हमर बेटी जरे जे हाथ जड़ जड़ के तू घुम घुम के आबै छली बिसर गेल अपन औकात। गलती भ गेल। नौकर छै नौकर जका रही बुझली हे। ठीक है बेसी क्लोज नहीं हो। हां ते नहीं हेबे अब नहीं हेबे नहीं तो चीर देबौ। चिनै छै ना हमरा। जो फार्म में माने काम जो कर। ठीक ठीक है अपन औकात बिसर जाए। आ तो की बात है की बात ई कथी फूल तूल कथी कथी कनको दिमाग नहीं हो। आय नौकर जने मेल करैला कनका अपन औकात सोच के दोसर से मेल करी बुझली हे। ऊ कत गाय भैंस जने संगत करा वाला आदमी से तू संगत करे छे कोई दे छियौ ओइ के बाद ओकरा नौकर जगह ट्रीट करही नहीं तो हड्डी पसली एक कर देबे। जा पर जा पढ़ाई लिखाई में तो मन लगबे नहीं करे है। कत्ता से ये हमर माथा में बंधा गेल की जान गेलिए बेटी नहीं काल टेंशन नहीं दे सब।